ता माये हाँ ई पकलका केस में उजरे उजरे ढील छी जा दो कनिया हे हाँ छोरा रहे छोटका फोन कैले बाहर से की की कहलक आगे माय जे आरो कते दिन डॉक्टर यहाँ इलाज करते हम कहलिए रे जाले अभी नहीं होता ताले डॉक्टर यहाँ जाही पड़ते कि जाए न पड़ते कहला डॉक्टर कहले है जे महीना में एक बेर आके चेकअप कराइए थोड़ा केकरा थोड़ा गे माय? गे तोरे छोटकी भौजाई के माये हाँ? कथी एहन हो गेलै हमरो सबके चारि गो धिया पुता भेलै तऽ कहाँ एना डॉक्टर कहलकै एकी जान नहि एक बेर गेलियै। गेलियै जाँच कराबे ओ एगो गैस के दवाई कथी दिन बोतल देलकै आ एगो कथी दिन देलकै भौजी अहाँके बात आ ओकर बात में बहुते ए फरक नहि जानिए तोरा जे होलो धिया पुता तऽ एना नहि ओकरामे की कहै डॉक्टर भर पेट नहीं खाना देवे ला इतना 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 भर दिन में कितबो बेर खाओ लेकिन इतना से ज्यादा नहीं खाए ला बुझल हो आ काम धंधा नहि कहलथिन करे ला तऽ बिछौने पर खाय ला दै छी नहि बौआ हाँ बिछौने पर खाय ला दै छियै हाँ, हाँ, बिछौने पर हे, पड़ल रहै छै बाबू नहीं गोर लगत छौ खाली झाड़ा फिरे ला उठै छै या फेर चढ़ि जाइ हाँ, छै बस पैरो हाथ नहि धो दै छियै अच्छा कोनो बात नहीं जाले नहीं होय है धिया पुता ताले छोटकी से कोनो काम नहीं कराओ सब काम अपने करा गे छौरी हाँ। छोटकी भौजाई के देखल सुनल कर बुझलही ठीक है अपना जानते तऽ हमसब करिते छी बौआ छी कोनो काम नहीं करे दो छोटकी के सब काम करे अखनो दहो। सबटा तऽ सुतले। करते रहै छै हाँ, बैठले है खाना भेलै? दियै किया तो सब एहिठाम बैसल ना छह माय के ढील हेरे छै माय कहै छलखिन जे ओहे छोटकी दिया जे काज नहि करऽ दिया ओ कोनो काज करऽ दै छी हम छौड़ा रहे फोन कैले कह के कते दिन आरो इलाज चलता हम कहे जा ले लो तोरो फोन केने छला हाँ अरे हम गेल छलियै हे ओहि टोला ओकर दोष नहि छै हम्म। हँ तकरे ओहिठाम गेल छलियै ओकरा बापसँ भेँट करै लए तऽ ओहो कहलक हँ जे एना एना हमरा एहिठाम बौआ फोन करै छी तऽ एतबा कहै छियै बाबू भेटतै ने तऽ कनि कहबै हमरा कनिआँके हे जे छै छोटकी के कोनो काम नहीं करे दियो हलो एगो चमचो नहीं उठावे दियो कहाँ कुछो करत है हाँ कला डॉक्टर नहीं है हुए से माना एगो ओकरे बच्चा हाँ, है हाँ। भौजी के भेले नहि है अहाँके नहि हे भेल हे कनिया सुन ने कहलियै जे सब दिनसँ जे छै ने जहिया से ई घरमे एलै बियाह हे हे देखू बेटा बदमाशी करिया पकड़ के ला पकड़ के ला अरे इठा कत्ता बाप सामान रे मांगै सीधा बाप कर। बड़ा बदमाशी करै छै जा तऽ देखै छियै तऽ ओहि लहसुन के पेड़ लग ओहि खोदियबैत रहै छै की ना की तऽ ओकर आदत छै कनि बेसी बेसी खाय कैलो तऽ बदमाशी करैत रहै छै घर में संच मंच रहे बैठल अच्छा, कथी करै छै रे बौआ तऽ नानी ओतऽ छलियै तऽ लहसुन के अच्छा रोपले छी छलियै। खोदियबै छलियै कथी ला जो घर में बैठ कऽ एकटा लुखी खोद खाद के दऽ दे जाइ छियै। ओकरा एक एक रति कऽ दिअ खाय लए जब जन्मासुत भऽ हाँ। जेतै ने हँ काजू किशमिश ई बाबू सब खाय तऽ रोटी के पपड़ा उदारि लै छियै हाँ। आ गरम दूध छेहा दूध में से राख दै छियै आ कनि सुसुम भऽ गेल ठंडा तऽ चम्मच से ओकरा हौंक के दै देख छियै रोटी तो आ तकरा बाद की कहै छै हलुआ बना के दै छियै हाँ। मैगी कहै छी मैगी बना के दै छी काजू पिस्ता जे बना खाय के के मन करे ओ सब- कनि कनि जेना कहै छथिन तेना हम दै छी लेकिन ओ सब कनि बेसियो खा लेतै तऽ नहि ओ। कोनो दिक्कत भात जे छै ने सुनत ने पहिने तऽ जेना हिन कहै छथिन कनि कनि तऽ दै छियै हाँ। बौओ देखै छथिन आ देबो करै छथिन लेकिन एक बेर दू बेर पता नहि ओकरा की होइ छै अपने उठ के आ की करै छी भात तरकारी दालि निकाल के खाय बाप रे नहीं कनिया नहि नहि ई नहि चीज पर भात देखैत ओकरा रहियै। लेल तऽ बाँतर छै हाँ, कनिया हाँ। हम की करियै तऽ आइ छौड़ा बार बार फोन करै छै डॉक्टरनी जे कहलकै रह से एक कर देना है दूसरा बेर में हाथ धो लेना है हटा वएह बस। तऽ बचा के कहियौ अपने माँ छोटके हम की करबै बुआ छोटके छौड़ा ओहिठाम से फोन करै छै जे रुपैआ बचा बचा के रखिह एहि बेर एबै तऽ कोठा वाला घर बनेबै कथी है करबै मनसा पहले दू जीवा जान के उबा ना तो कोठा वाला घर बना या एलो आहे इने आबा त कथी कहै बड़की ओहि दिन ठग देला से बुझै छै जदा रास्ता धला चल जा ला ना गो ठग मोहरा के के चल पोता गेल। के एगो पटिया चल चल गेल दऽ हमरा। देलक हमरा फाटल मच्छरदानी दऽ देलक। एकरा सबसँ कथी लए किनै की छी भेलै कनिया दीदी भागि कथी गेलै। कहै छथिन हम बाबू किछो कहैया की कहै छथिन बाबू कहली कनिया अखन तोरा डॉक्टर के देख रेख में छ है जब तोरा जन्मासूत भऽ जेतऽ सब कुछ नीके जकाँ अहाँ नहि कहियौ मौगी वाला बात नहि करू हम छी सास हम समझा कऽ हाँ कहब तऽ तोही कहक नहि ना आबै। तोही कहक ना देखो कनिया तोरा तऽ पते है जे तोरा धिया पुता होय वाला हैं हाँ। आ छौड़ा हुआ से कमा कमा कऽ जते दरमाहा दैए खर्चा काट कऽ सब भेज दैए तोरा इलाज लए एको बेर नहि कहै छियै ओकरा जे सबटा एकरा इलाज में जाइ छै देखो दाग भागले चलि एतै दाग दादनी आथिन कहले जे एक कर से दोबारा कर नहीं खाया इतना बहुत भेलै तोरा खा भर दिन में 8 बेर खा 10 बेर खा सेब खा समतोला खा दूध पिया हॉर्लिक्स पिया सब कोई कुछ दिक्कत खाओ, नहीं। लेकिन लेकिन तनका तनका ओकर बाद तू एगो झाड़ू के सिटियो नहीं छुआ सब काम बड़की करतै या ई करतै हाँ, बुझलहो? हम दुनू छियै करे वाला। देखियो कनिया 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 के जे खेबै तऽ ओहिमे हमर पेट भरतै कि बच्चा के पेट भरतै बाप रे देख। बाप सब ई कोनो बुझबै बात है ना हमरा रे हमरा आर के जरा धिया पुता होय वाला हमरा आर के माय 8 8 दिन एक एक खरिया अलुआ उसीन के दैत रहे ओहे खा के रहैत रहे आ तोरा इतना इतना देह के महक बदलियो आँ? जते दूध काजू किशमिश दै छियै खाय लए ततबे जे छै से मन कलटल रहै छै ओहे ने- बच्चा भूखे रहि कमे जेतै कऽ दै छियै ओहे लए दै छियै ठीक विटामिन है वाला ठीक खाना। है हम आँ? नहीं आ टीवी दारि कऽ चलि जेबह तऽ बच्चो चलि जेतै अपनो चलि जेबह बाबू आना कथी हमर लए कथी छथिन? लेबा? बाबू के लागे चुप है जे मन में से करू हम अल्लू देखै छी बारी। ठीक ठीक बात सब बुझबे नहि करत जाओ जाओ बिछाना पर जाओ छौड़ा फोन कऽ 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 हमरा जे जाओ हुरे बिछाना। पैसे ते रखै एकरा कुछ बुझाए कनिया छौड़ा हमरा दुनू के बोलै छै भर भर दिन फोन कऽ कऽ चल बुढ़वा मन कनिया तू ध्यान दहक नहि कते होतै ध्यान एक आबऽ थापड़ मती। मार घीच कऽ चल ना गहूम के बोरा धरा दी गै बुढ़िया तोरा तऽ हमे तऽ हमरे हम ही गहूम के बोरा छिका नहीं हाँ तू मर्दा घर देखियौ बाहर देखियौ कतऽ कतऽ देखियौ वो हाँ पोता कहाँ जेना अकरो सबके हम कमाइ खाइ छी अपना साँइके कमाइ खाइ छी अपना साँइके खाउ नहि तऽ की करू आँय अकरो ये सबके बात मानबै अकरो ये सबके आँय जते मन हेतै तते खेबै जते मन हेतै तते खेबै कोइ ना हमरा रोकि सकै है कतबो कहतै जे नहि खाइ लए तऽ हम खेबै नहि खेबै आँय ओ कहतै खा तऽ खेबै नहि कहतै खाइ लए तऽ नहि खेबै दैबा रे दैबा रे भूख लागल है हमरो बच्चाके भूख लागल है हमरो भूख लागल आइये अखने ना माय बाबू समझा के गेला आय हमहूँ देखै छी देखै छी नौटंकी आ जब बुढ़बा बुढ़िया किछो बजलै कि खा पर झरकाबै या चाइन पर फोड़ दे देखियौ न तऽ की भऽ गेल आँय हमरा भूख लागल है तऽ हम नहि खाउ आँय अहीँके कमाइ खाइ छियै अपन साइड ककरो कमाइ खाइ छी तऽ डॉक्टर कहले हन कि तीन किन खाइ ला अहाँके भरि दिन नहि पुगै है हमरा से नहि पुगै हम तऽ खायब दलिदरा धैले है बाप रे बाप रे बाप एते बात भऽ के गेलै या अंगना में अपन बुढ़िया बुढ़बा हमरा पर बात के गेलै या बिछौना पर से उतरा दिया हूँ बिछौना पर खानाइ पीनाइ हगनाइ सब कुछ हुआ के जाय तऽ सब किछु तऽ करबे करै छी एते एते भात जे खाइ छियै आ फेर दुख बीमारी होत तऽ फेर टेम्पू भाड़ा कऽ के लऽ जाउ ओने जाता काम करूगे ना आँय जाउ ओने काम करूगे ना नजर लगा करबे के कर, बैठ गेलियै करबे कर। नजर लगा के बैठ गेलियै करबे कर तऽ गिमा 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 अमाय गिमा दैबा हे ये की भेल ये देखियौ या देखियौ घर खाली की भेल की खाइ छा अखने देखी ना समझा के आ घर खाली भात आ लेके हमरा मारे गरिया में चली खाइ छली बाप रे बाप रे ताई मारे देखू ने की भऽ गेलै एकरा जमाइया ये छौड़ा कहैया जमाइया इतना से ज्यादा थोड़ा आई मगिया हमरा नाच करा देलकै रे रे बुढ़वा छै रे रे एक पहिने से आयो की भेलै की भेलै अरे की भरवा थरिया खाइत रहौ रे बाप रे बाप रे भाई रे अब की छौड़ा के जवाब दे रे बा रे अब हमने कहतै जे माय हमरा बाप रे बाप तो कतऽ छला कतऽ छला के भाई बेटा ई तू कहाँ चले ई धोतिया कहाँ चले अगे कहाँ चले तू है, तू कतऽ छली गे तू खाइ ले रे खा है ये हमरा हमरा पुतो गेल मना के के मना केले छै बाबू सब काम में लग गेली तऽ भात काट के अपने खाइ छलैया बाप रे ये देखै छै केतना भाई चाहिए देखे गोजर सब खाइ छै की जवाब दे अगो माय गे माय बाप रे बाप ओ my God oh my बाबू ना भाई के फोन कर कट ले ले खा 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 मारे के छ मार मार खा मुंह में धक्का मुंह में में मार। माई माँ कटनी तैं ककरो फोन नहि करऽ के छै। मरऽ दही बेटा के दोसर बियाह कऽ देबै अगर माय गे माय मर देबै माय के माय हमरा की करबी? कथी देखै छी? करही ना भाई के फोन ये तू कहाँ रहे के घर में रहता है तो घर में रहे। मना के लिए गाड़ी पर चढ़ हॉस्पिटल लेके चल ना रे माय गे मर तो गए क्या कहला पागल? रे छौड़ा रे जुलूम भऽ गेलौ रे रे डॉक्टर तऽ मना केने छलैया चलू ने टेम्पू दूरा पर मना भात नहि देबै खाइ लए आ भरि थारी भात खा लेलको या मरि रहल छौ आ लऽ जाइ छौ हॉस्पिटल की गेलौ तऽ ठीक छौ हम की करबै? जल्दी से ट्रेन पकड़ जल्दी से हम हॉस्पिटल लऽ कऽ जाइ छियौ।